नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला समाचार टीवी। हम छी बौआ का नजर देखी आजुक दिन भर के टटका छोट पैघ खबर पर। तो फटाफट अंदाज में शुरू करे छी संवाद 25। पीएम मोदी अपन संबोधन में कहलथि, पानि आ खून एक साथ नहि बहत, न्यूक्लियर ब्लैकमेलिंग नहि सहब, पाकिस्तान के खिलाफ कार्रवाई सिर्फ स्थगित, हमला भेल तऽ मुंहतोड़ जवाब देब। 17 मई से फेर से शुरू होयत आईपीएल, 6 वेन्यू पर मुकाबला, 3 जून का फाइनल। पाकिस्तान से तनाव के कारण टूर्नामेंट रुकल छल। ऑपरेशन सिंदूर पर देश भरि में बीजेपी निकाला तिरंगा यात्रा। 13 से 23 मई यानी 10 दिनक होयत तिरंगा यात्रा। विराट कोहली टेस्ट क्रिकेट से संन्यास लेलथि, केवल आब वनडे खेलैत रहता। ई जानकारी विराट कोहली अपन सोशल मीडिया पर पोस्ट शेयर करैत देलथि। बिहार के दोसर और मिथिला के पहिल IT park Darbhanga में बन कऽ तैयार। 2021 में शुरू भेल छल काज। 10 करोड़ रुपया के लागत से बनल दरभंगा IT park बहुत जल्दी होयत उद्घाटन। भागलपुर में 13 मई का सीएम नीतीश कुमार के संभावित दौरा पर 208 करोड़ के योजना के शिलान्यास, उद्घाटन, खेलो इंडिया समापन समारोह में सेहो हेता शामिल। 24 घंटा के बादो नहीं भ सकल मृतक महिला के पहचान। पटना एयरपोर्ट के नया टर्मिनल में मिलल छल बॉडी। कंस्ट्रक्शन कंपनी से मांगल गेल मजदूरक लिस्ट। क्यूआर कोड से कांग्रेस उम्मीदवार के लेनाइ शुरू। 243 सीट पर विधानसभा चुनाव के लेल कांग्रेस टिकटक आवेदन शुरू। किशनगंज में ट्रैफिक जाम से मिलत राहत। एन 27 पर नया डाइवर्सन प्लान शुरू। लहरा चौक से बस स्टैंड तक बदलल रूट। दरभंगा में दूटा व्यापारी से हथियार के बल पर 3 लाख रुपया के लूट। विरोध करे पर अपराधी बेरहमी से पिटलक। गंभीर हालत में डीएमसीएच में भर्ती। मधुबनी से सामान खरीदे ला पहुंचल छल व्यापारी। दरभंगा। भारत पाकिस्तान तनाव, पंजाब से यूपी बिहार के मजदूर लोग के पलायन। बजलथि, डर लागि रहल छल, माहौल ठीक हेबाक के बाद आयब। राहुल गांधी 15 मई का बिहार आबि रहल छथि। पटना के सिनेमा हॉल में देखता फिल्म, दरभंगा में करता जनसभा। गुड़गांव में बनि रहल बिहार चुनाव के रणनीति। एक महीना में भाजपा के चारिम बैसार, 2 लाख प्रवासी वोटर के लिस्ट तैयार। लखीसराय में शिक्षा विभाग के पैघ घोटाला के आरोप, भाकपा लगेलक सीबीआई से के जांच होई। पटना एग्जीबिशन रोड स्थित एलआईसी भवन के दोसर मंजिल पर शॉर्ट सर्किट से लागल आगि, 10 करोड़क नुकसान। पटना से खुजे वाली संपूर्ण क्रांति एक्सप्रेस, अर्चना एक्सप्रेस, शताब्दी पुणे एक्सप्रेस सहित 15 टा ट्रेन में सीसीटीवी कैमरा लगावे में रेलवे जुटल। रक्सौल में अंतर्राष्ट्रीय तस्कर समेत 3 गिरफ्तार। नेपाल से पंजाब तक करै छल हफीम के तस्करी, 2 करोड़ के हफीम जब्त। डांसर माही मनीषा के बाउंसर से मारपीट। गोपालगंज में हाथ पकड़े के विरोध करे पर मारपीट, स्टेज पर चढ़ कर हमला। राजद नेता सहरसा डिप्टी मेयर के थार पर फायरिंग कांडक भेल खुलासा। सहरसा में बदला लै के लेल आरोपी चलेने छल गोली, सीसीटीवी फुटेज से धरायल। दरभंगा में दू समुदाय के लोग के बीच पथराव, दोनों तरफ से 5 से अधिक लोग घायल, मारपीट में महिला के सेहो लागल चोट। मधुबनी जिलाक अंधराठाढ़ी प्रखंड के भदुआर गांव स्थित उत्क्रमित उच्च विद्यालय +2 में मूलभूत सुविधा के अभाव। मधुबनी जिलाक जयनगर थाना क्षेत्र के कमला बांध पर पिकअप से जा रहल किशोर के 11,000 बिजली के तार के चपेट में आबि सँ मौत। जो अपने सब मिथिला समाचार टीवी के फेसबुक पर देख रहल छी तो फेसबुक पेज के फॉलो करू और यूट्यूब पर देख रहल छी तो यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और बेसी से बेसी शेयर करू और अहाँ सब अपन प्रतिक्रिया कमेंट बॉक्स में दी।